प्रेम से बाजू सरस्वती महारानी की जय। बिना पुस्तक धारिणी की जय। माँ सरस्वती की हर हर महादेव। बिना पुस्तक धारिणी मैया छथिन हंस पसवार। बिना पुस्तक धारिणी मैया छथिन हंस पसवार। जय सरस्वती मैया की जय। सखी गे एलखिन सरस्वती मैया हुनकर आरती उतार। सखी गे एलखिन सरस्वती मैया हिनकर आरती उतार। सातो बहिनिया सातो जुग में ले छथिन अवतार। सातो बहिनिया सातो जुग में ले छथिन अवतार। एलखिन सरस्वती मैया हुनकर आरती उतार। के सखी के एलखिन सरस्वती मैया हुनकर आरती उतार। के सखी के एलखिन सरस्वती मैया हुनकर आरती उतार। के सखी के एलखिन महारानी की हंस वाहिनी की जय। बिना पुस्तक धारिणी की। हाँ यौ मनीष बाबू, की कहलियै? पार्टी है आइयो। आइ बसंत पंचमी आ सरस्वती पूजा छै, आइ नहि जे पार्टी सार्टीमे। नहि नहि नहि, मीट मुर्गा सब हम नहि खायवला छी एखन। नहि यौ, की कहलियै? अगर छै आ पनीरे चलतै, हँ, तब तऽ जायब हम। तब जायब, ठेहा पनीर रहतै आ ओहिपर से एगो दारूके खम्मा राखि लेब। हूँ हँ यौ। रे बौआ। ठीक छै, राखू राखू राखू। कौन से बतिया छी बौआ कतौ? की बात? मूर्ति बैसेलियै ने, सरस्वती पूजा करि रहल छियै ने, कते आदमी सब एलै हँ, मगर तू एको बेर नजरो गेलही हँ दरवाजा पर देखैयो ले केहन होइ छै आ नहि होइ छै से? हँ, इएह होइ छै भाय? हँ। कोन भाय? कोन भाय के खोजे ला तू एल हक हन? तोरा। जब तोरा से हमरा कोनो मतलब नहीं या सागा भात ई सबटा बंद या हैं, तब कोन भाई के हम तू खोजे ला आयल ह हैं? आ कोन पूजा में हम जाइया प्रसादी तोरा ओतऽ खाइ ला हैं? पूजा पाठ होइ छै, लोक ककरो कोइ चलि जाइ छै, एहिमे नहि दुश्मनी देखल जाइ छै, कोनो चीजके अराहिसी नहि खोजल जाइ छै। तोरा मगर बुझै छै बड़ संस्कारी छलै, साफ तू आब अथी भऽ जाइ छै। हम भूखले छी तऽ सुतले छी, हमरा ककरो से लेना देना नहि। आइ हो, अगर जे जेठ भए रहितह तू हमर अपन सहोदर हैं, ओना कऽ के तोरा कहलियह भाईजी यौ हैं, ई घर जे बंद केने रहै छी, ई घर अहाँ हमरा दऽ दिअ, किएकि अहाँ चलि गेलहुँ नवका घेरारी पर, घर द्वार बना लेलहुँ, आब ओतहि रहै छी बिना मतलब के। ओहिमे घरमे मोथा जनमि रहल छै आँय, डूबि सब जनमि रहल छै। हमरा दऽ दैतहुँ, यूज करितहुँ अपन, ओहिमे सामान तामान हम रखितहुँ। एगो घर या दिक्कत होइत रहैया आ तब अहाँ कहलियै नहि, हमर पड़ले या तऽ पड़ले या, हमर सैरे जा तऽ सैरे। हम गलत कहै छियै कि सहिए कहै छियै से कह। हैं, कोइ अपन जमीन हिस्सा वाला कोइ भए के दऽ सकै छै? दुनिया किछु ओहि घरमे ओहिसँ नहि बहस के बौआ, बुझली ने? तू तू दऽ देबही हम कहबू तऽ? हैं, तोरा जते हम मानदान करै छलियौ तते मगर तू हमरा नहि करै छै। तू साफ भऽ के कसाई भऽ गेलै, कसाई मगर। कसाई तऽ तू भऽ कथी हम कथी गेलौ? कसाई तऽ तू भऽ गेलौ। पूजा के दिन एहन में तू एको बेर नहि गेलै भेटो करै लए। हैं, छुआ देबू की रे? हैं, एहने होइ छै? हमरा जकरा से भाते शादी नहि चलत, जकरा टोके टाली नहि रहत, ओकरा ओतऽ हम जाके की करब, की करब? बाप। ताहि दुआरे तू सरस्वती पूजा करै छ ने? हँ, मूर्ति करै बैठल, तू दुनू प्राणी करि रहल छ पूजा, जा तू यहाँ दुनू प्राणी भसौनो कऽ लिअ, जा जा जा। ठीक छै बौआ, तू नहि जो, ठीक छौ। भगला कि नहि भगला? भैया रिश्ते जाइ छी रिश्ता निभाबै लए, रिश्ता निभाबै लए। ये छोटकी। की बात है? ये बजबो नहि करै छी, कैला एते गुन्नी में महग भेल जाइ छी? आइ रे, कते बढ़िया से सरस्वती पूजा हम सब करै छी, धूमधाम से भरि टोल के लोक एलै गेलै, लेकिन अहाँ एको बेर घुमि कऽ एलियै या? आँय, बसंत पंचमी सरस्वती पूजा है आ के ने हमरा दूरा पर एलै, के ने एलै, के ने प्रसादी खा कऽ गेलै। लेकिन अपन दियादनी भऽ कऽ एको बेर एलियै कि जाइ छियै दीदी सरस्वती पूजा करै है, कनि ओहिमे जेबै, हँ पूजा पाठ करब, कनि गीत नाद गायब, एको बेर भेल के मन नहि डोलल एको बेर। आइये आन दिना तऽ हमरा से सगो भाती नहि चलैया, आँय अइनो बहिनो काटा गेल है। आइ यहाँ सरस्वती पूजा करू चाहे दुर्गा पूजा करू चाहे कोनो पूजा करू, एहिसँ हमरा कोन लेना देना है? जकरा से हमरा सगा भाती नहि चले, नहि चले, हम कला जाउ देखै ला। ये आँय? छोटकी कोन सुनू। जरूरी है? सुनू हमर बात, अरे मन मोटाव अपना जगह है लेकिन पूजा पाठ अलग छै। आँय पूजा पाठ में लोग केकरो से केकरो घरे चलि जाइ है, आ हम तऽ कहना अहाँके अपन छियै। आइये जेकरो से नहि बजाब कि से टोला पका लोग एलै तीन टोल पका, कहाँ कहलकै कि नहि आयब? अहाँके कोनो चीज होता तीन टोल का मौगी सबके बोला के लाबै छै, करै छै धरै छै, उ अहाँके दै दिया दनी, हम कतऽ से अहाँके दै दिया दनी एलियै? कैला हम जाब? हमरा कोन जरूरत गेलै? हमरा नहि जरूरत है कोई दै या दिया दनी नाश्ता फत्ता बनाबे के। कहै छै नहि अपन अपनौती आ कहाँ दुन गेलै पितियौती, से हम जब करै ला देखी हमरा नहि है छोटकी, जरूरी। झगड़ा लड़ाई मन मुटाव अलग छै, लेकिन चलू कम से कम एक बेर गोर लेके माता के अब पूजो, मतलब प्रसादियो लऽ लेब। चलू प्रसादी तऽ कम से कम खा लेब। ये बड़की दीदी प्रसादी खाय के मन होतै ना तऽ दुकान पर से खरीद के ली आबै आ खा लेबै भरि पेट बैठ के। आँय अनताहू अहाँ से ना झगड़ा लड़ाई भेलै, फरि गाँव के लोग कठरे के कठरे प्रसादी दे जाए, दू पानी कते खबै? हमरा घर में तऽ कोई खाय पिए वाला है नहीं, नहिरा कोई बेर पठा देने रहिए, नहीं कोई खलकै तऽ पर प्रसादी के टेंशन नहीं लिअ। हम तऽ कहै छी माता सरस्वती अहाँके भला करत, जाउ अहाँके नीक करत। आइए कहले कनि प्रसादी लऽ के खा लिअ, तै लए अहाँ एते ऐठ कऽ बजै छियै? प्रसादी के नाम अना, प्रसादी के नाम सुनि कऽ अना अपमान नहि करे के चाही जेना अहाँ करै छियै। प्रसाद तऽ लोक मांगि कऽ खा लै है कि हँ हमरो दिअ कनि, पूजा पाठ केलहुँ हन तऽ, लेकिन अहाँ खैर कहनाइ हमर फर्ज छलै हन, छोट दियादनी छी ने ताहि दुआरे कहऽ चलि एलियै, नहि जायब तऽ ओ अहाँके मर्जी यऽ। एगो बात बड़की दीदी, अहाँके बड़ा दियादनी बनाबे के छला तऽ उ जे आधा घरारी जे हाथ फक रखने छै दफाइन के ताला मारि के, से तऽ कहिया नहि दे दितियै जे नयका घरारी पर अपने रह, पुरना घरारी पर हमर देवरा दियादनी रहत, से केना ओहिमे बंद कऽ के रखै छियै? आ मगर ई नहि होइया अहाँके जे दियादनी के दे दै छै, दियोर के दे दै छै जे रहतै, हम कल गड़बैती, घर बनैती, बाथरूम बनैती। कनि चपर चपर बंद करू, हमरा जे कतबो भऽ जेतै ने तैयो उ घरारी अहाँके नहि दऽ देब। अरे हमर मरके मर्जी, कहियो ओतऽ आके रहब, कहियो ओतऽ जाके रहब। आँय तऽ लोकके चारि गो घर तऽ की आगि लगा के जरा दे है? नहि, जते रहै ओते कम छै, तऽ उ घर तऽ हम जिंदगीमे अहाँके नहि देब। हाँ तऽ कतबो होतै तैयो नहि अहाँके हम तऽ देब। अहाँ नहि देबै हमरा उ वाला घरारी तऽ अहाँ सुनलो, अहाँ से कैसा कैसी कट्टी सब छोड़ा ले, जितना दै दियादनी के नियम होइ छै से सब छोड़ा ले। ओ पैसा उधार तऽ छुटिए गेल हबे, आइन बनि तऽ छुटिए गेलै, जे हो केस कटा के दिया छलै ओहो अच्छा छुटि अच्छा, अहाँके जाउ। जे मन होत से करा लेब, ई नहि कि अहाँ जे बजेबै तऽ हम जीबै आ नहि बजेबै तऽ हम मरि जेबै। जिन्दे रहबै, नहि टोकबै तैयो जिन्दे रहबै हम। तऽ हम ओहो नहि मरि जेबै। भगवा जा कि नहि पूजा कैलियै, चलू ने प्रसादी खाय लेब, जेना भैया के हम खखुआयल छियै प्रसादी के तन्हाइते। प्रसादी खायके मन तऽ कीन कऽ खा लेबै, मगर नहि जेबै कहियो जिंदगीमे, कहियो नहि गिर कऽ जेबै एकरा सबके गोर पर। छोट छियै तऽ कथी है, फेकल छियै, एहि बड़ है तऽ बड़का महान हतै। भागा जा कि नहि हम। देखलखिन पंडीजी काका, आँय ई तऽ कहै छलखिन कि हम कहबे नहि करै छी, केकरो कहबे नहि करै छी। हमर घरवला खुद गेलखिन बड़ भाय भऽ कऽ छोटके कहै लए कि चल सरस्वती माताके पूजा करै छियै, आँय तैयो नहि एलै। हम गेलियै खुद बड़ दियादनी भऽ कऽ, आँय लाज बीज धो कऽ कि चलू ये छोटकी दियादनी चलो पूजा पाठ करै छी, आँय आ से नहि घुरि कऽ एलै। कहलियै मुँह फोड़ि कऽ तैयो नहि एलै। अरे पूजा पाठ में तो लोग अपने से जाके शामिल भऽ जाइ, केकरो अंगना में नहि हँ, होइ है। हँ, हँ, से इएह बात तऽ कहथुन छै। तऽ। हँ। आ तब जाके एहन करै छै तऽ आब हमसब कतऽ से गलत छियै? ई जे कहै छलखिन तू आर नहि खोजै छह, नहि खोजै, खोजलियै तऽ कहाँ एलै? देखो हमरा लग यदि कोनो प्रस्ताव तोँ सब राखै छह तऽ हम छी बड़ा कने अलग टाइपके आदमी। से तऽ कक्का तऽ बुझै छियौ तोरा, बुझै एकदम छह साफ ने? सुथरा छह। ओना लोक हमरा हँ। दोगला पंडीजी कहैया, हँ, लेकिन हम उचित बात जे बजै छियै तैं लोक हमरा दोगला कहैया। सही कहै छ तें बाजै छ लोक सब दोगला दोगला। हम ई जानऽ चाहै छियौ हँ। कि आखिर ई दुनू भाय के बीच में झगड़ा के जड़ि कतऽ छै? आ हम कहै छियनि पंडीजी, हम कहै छियनि बात एहन छै हाँ। कि ओहि घरारी पका जे घर हमर बचल जे हमर हिस्सा के छै, हाँ। से चाहे है उ सब कि हमरा दऽ दिए। केना हम दऽ दिए? अरे हमरा कतबो भऽ जेतै तऽ पुरना डीह और पुरना घरारी हम छोड़ि देबै, केकरो दऽ देबै? या कहथिन अच्छा, तऽ अच्छा। हम सब ओतऽ लबका घर बना के रहै छियै, एकर मतलब कि पुरना घरारी पुरना घर ओकरे दऽ दियै? तऽ ओ कहै छै जे ओ डीह हमरा दऽ दै लए। हँ हँ पंडीजी। आ तो सब दै लए नहि चाहै छ। केना हम दै लए चाहबै से? एकटा चीज हमरा बताब। ई की करै छै पंडीजी? दम लगाबै छै तो। छीक दै छियै। नहि नहि, रुक रुक रुक, एकटा चीज बताब, ओ डीह खाली कऽ कऽ जे एहि डीह पर तो सब एल ह तऽ एते रुपैआ तोरा सबके कतऽसँ एल जे तुरन्ते जे छै से डीह पर ई घर बना लेल? बात एहन छै पंडीजी काका, कहै छनि हिनका, हुनका हिनका से की छुपबियै? देख ई हमर जे दऽ कहिया देलियै। देख देख, जे कहब हमरा सच कहिया। हाँ। कियाकि हम ओकरो से ना पूछबै। हम बात एहन छै हाँ। कि हमरा आरके इंदिरा आवास भेटल रहै, सरकारी इंदिरा आवास घर बनबै लए। अच्छा। तऽ ओहिके घर नहि बना कऽ आ जमीने लऽ लेलियै, आओर ओ हम ओतबे पाइमे नहि भेलै, तऽ कनि हमर मतलब 5-6 बहिन छियै ने हम, तऽ कनि कनि सब बहिन सब मदद केलकै, तऽ इएह पाइके सब मिला कऽ आ घरारी लऽ कऽ ओहिपर घर बना लेलियै। तऽ हमर मर्जी अब इएह कहथुन, काल्हि जाकऽ बाल बच्चा जे होतै तऽ ओकर जतऽ मन होतै ओतऽ होतै, ओतऽ रहतै, ओतऽ होतै तऽ ओतऽ रहतै। आँय, ताहिमे हम केकरो केना दऽ दियै? तऽ ई घर जे बनेलहक तऽ ताहिमे मतलब नैहरोसँ किछु मदद हँ भेल? सपोर्ट केलकै। होइ छै, होइ आ छै। ई हमर अपन छै, निजी अपन खरीदल छै। अच्छा, एहिमे अपन। केना हिस्सा दऽ देबै? आ ई अपना खरीद अपना खरीदने छियै, अपना खरीद कऽ घर बनौने छियै, आ ओ हमर हिस्सा वाला तऽ केना हम दऽ देबै? मामला तऽ कनि गम्भीर बुझाइ छौ। तोरो पक्ष सुनि लेलियऽ, आब जाइ छियै कनि ओकरोसँ पूछि लै छियै आ तकरा बाद जे छै ने, हँ, हम डिसीजन निकालि। ठीक छै पंडीजी, बतिया ले। हम तऽ चाहै छी कि दुनू भाइके बीचमे झगड़ा हेबाके नहि चाही। आइए अहूँके प्रसादी उरसादी देलक कि नहि बड़का? आँय? अरे कहाँ दिया, कहाँ दिया तुमको दिया? आयल छलैया बड़की हमरा कहै लए, तऽ हम कहलियै हम नहि लेबै प्रसादी सरसादी। प्रसादी ले कऽ नहि आयल छलै, छुच्छा आयल छलै, कहै ये छोटकी चलू ने पूजा पाठ देख ले, पर प्रसादी खा लेब। हम ओतऽ बड़के गिरल छी जे हम जाउ, नहि गेलियै, मना कऽ देलियै हम। अरे भन्ने मना कर दिया तू, भन्ने मना कर दिया। अरे हमरो नंग आया था ना वो बड़का भाई जी आया था, बोला कि चलो ना बउआ पूजा पाठ हो रहा है, एको बार घूम के नहीं आया, प्रसादी तरसादी नहीं खाया। हम बोले कि नहीं जाएंगे। अरे जब उससे कोनो मतलबे नहीं है हमको तो हम काहे जाएंगे, कोनो परोजन में काहे जाएंगे उसके वहाँ? बढ़िया कली, बढ़िया कली जे मना कऽ देली। ठोकल जवाब, कभी भी कुछ भी बोलेगा ना तो ठोकल जवाब देगा। छहो। ओ पंडित जी काका, हट जाइए हट जाइए, कन बैसा बैसा पंडित जी काका बैसा। आइ तऽ बड व्यस्त हब, आइ तऽ सरस्वती पूजा छै, व्यस्ते व्यस्त हब। हौ की पूछै छ, हमरा सबके लोक कहै छै ने लगन। हाँ। जखन कोनो तरहके पूजा पाठ भेल, हाँ हाँ, सीताराम सीताराम, सीताराम सीताराम। कह। ताहिमे जे छै ने, हाँ। जते व्यस्त नहि रहै छियै हाँ लगन सबमे, ओहिसँ बेसी व्यस्त पूजा पाठमे भऽ जाइ छियै। किया तऽ आइ सरस्वती पूजा है ने, आइ तऽ बड़ व्यस्त हब। हौ कए ठामसँ कहने छलै, लेकिन छोड़ि देलियै। एकटा जरूरिए काज एहन भऽ गेल जे तोरा लग हमरा आबऽ पड़ल। कोन जरूरी काज गे पंडित काका? कह ना, कह ना काका। छोड़ा ना, छोड़ा ना, हमर कनिया ठहराए रहत। जाइए चाय, चाय सब बनाइए। नहीं नहीं, चाय बनाइए नहीं पंडित नहीं जी काका। कन्या कन्या जाइए। छोड़, कथी ला चाहता? हाँ, बैसा बैसा बैसा, फैल से बैसा। हाँ की कह? कहलियै कोन हौ, जरूरी काज छला हमरा से? जरूरी काज इएह छल हमरा हाँ जे तोरा दुनू भैयारी के बीच में कथी के झगड़ा छ? कहाँ कहाँ झगड़ा लड़ाई छै? के कहलका तोरा ई बात? हमरा भैयारी में कहाँ झगड़ा लड़ाई छै? देख, हम तोरा भैयारी लग गेल छलियै झुना लाल लग, तऽ हमरा बहुत किछु कहलक, तऽ हम कहलियै कि देखू बाबू, हम छी स्पष्टवादी लोक, काल्हि भऽ कऽ ई नहि हमरा कोइ कहए। हँ, आकि पंडीजी काका जे छै से एम्हरसँ ओम्हर कऽ देलखिन। हम कहलियै हम एखन किछु नहि कहबऽ, पहिने हम चुना लाल लग जाइ छी, ओकरोसँ कनि राय मशविरा लऽ लेबै आकि की बात छै। देखहक पंडीजी काका, हँ जब अल्लाह हन, जब तोरा सब बात पता चलिए गेल। हाँ। आ हमरा नंग आयल छ तऽ हमरो बात खोलि के सुन। हँ, वएह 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 वएह, जखने नहि सुनबै तऽ तराजूके दुनू पलड़ा एक रंग हेतै तकरा बादे ने हौ। देखहक, हमर कहै के तात्पर्य छै, हँ आइ जे तू एहि जगह पर से जेबहक तऽ तू अपन झोरा लऽ के जेबहक कि छोड़ि के जेबहक? है मार दे, नहि तऽ झोरा जूता चप्पल जे रहतै हमर से हम अपन लऽ कऽ ने जेबै। लऽ के जेबहक कि नहि? एकदम लऽ कऽ लऽ के जेबै। जेबहक नहि? हँ। जमीन तऽ नहि लऽ के चलि जेबहक? नहि लऽ के ना जेबहक? ना, जमीन कोना लऽ कऽ जेबै? ओहिना बात छै हमरा भाई के। आब देखहक, एहि घेरारी पर से ओ नवका घेरारी पर चलि गेलै। भगवान भगवती केलकै, पैसा कौड़ी भेलै ओकरा हाथमे, जमीन जथा लेलक, अपन घर दुआर बनेलक। हँ, से देखलियै। बनेलक। हँ हँ अब जे अतुका घर जे एगो खाली छोड़ि के तू चलि गेल छहक, अच्छा, चलि गेल छहक, ओ जे कहै छियै हमरा दऽ दे भाय, जे पाइ लेबा से पाइ तोरा हम दै लए तैयार छियै, हँ दऽ दे, आ बाद बाकी अपन तूहो फ्री रह, हमरो फ्री कऽ दे। किया तऽ देखब हमरा सासुरमे, हँ, हमरा साउसके एकोटा बेटा नहि छै। नहि, एकोटा नहि, एकेटा बेटिए छलै, ओकरा से हमरा बियाह भेलै। अच्छा। तो ओकर जते सारा सम्पत्ति है हमरे हेतै ओकरा मरलाके बाद। हँ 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 हेतै कि नहि? हँ। आब जे जखक ओकर सम्पत्ति पर हम जे बिल्डिंग पिटबै, हँ, तऽ ओ सासुरके लोकके आँखि पर चढ़ि जेबै कि नहि चढ़ि जेबै, नजर पर चढ़बै कि नहि चढ़बै, तू कह। ई बात तऽ छै के हैं। ताहि दुआरे सोचने छियै कि ओतुका जमीन धूर धूर के बेच के, अच्छा, आ यहाँ पे एकदम बहुत बड़का बिल्डिंग हम पीटेंगे। आ तऽ पीटल तऽ ओहिमे कतऽ दिक्कत छै? तऽ जगह के प्रॉब्लम भऽ रहल छै ने, जगह के दिक्कत भऽ रहल छै। आ भाय जे हमरा ओ घर दऽ दैया, हँ, तहन तऽ हमर घर आ भायजीके घर दुनू मिलाके लम्बा चौड़ा बढ़िआँ घर बैठैया हमरा। हँ, नक्शा भिड़ेने छलियै, इंजीनियर साहबके बजेने छलियै, नक्शा निकालि देलक हमरा। अच्छा अच्छा। बहुत सुन्दर बिल्डिंग। आ से जे मांगै छै भाय भौजाइ से नहि दै लए तैयार छै। आब कहऽ, हँ, ई लड़ाइ झगड़ा छै? हँ, तऽ एहि बात लऽ कऽ तोरा इएह बातके लऽ कऽ मतभेद केने छै ओ हमरा से। कोनो जे परोजन हेतऽ, काज परोजन, तऽ ओहिमे जल्दी पुछतौ नहि, पुछतौ नहि। हँ, एते दिन तू हमरा पुछबे नहि केले, आइ सरस्वती पूजा तू हवा करै छै, मूर्ति बैठेला, सरस्वती जीके पूजा पाठ केला, तऽ आइ जाकऽ हमरा पूछै लए अयलै। आँय, ताहिमे हम तोरा जपौ? नवका घर बनेला तऽ ओहिमे बजेबे नहि केले, आँय, घरवास केला, तऽ आखिर हम जाइ लए तू चलि जेबौ? हँ। देखक चुनालाल जी, हँ, तोरो बात सुनलिया आ ओकरो बात सुनि लेलियै। हँ हँ। देख, हम तऽ इएह चाहब कि दुनू भाय मिल जुलि कऽ कोनो काज यदि करब, हँ, तऽ आखिर कोइ आन तऽ नहि छै, भाइये छऽ। अरे हमहूँ बुझै छियै हमर भाइये छै, अगर उ घर नहीं देते तो आइ निकाल मर्डर कर देंगे। देखिए, देख देख, मर्डर कर देंगे हम। पंडित जी काका, हम तुम्हारे नहीं बोल रहे हैं, कनि आप नहीं बोल रहे हैं, हम मर्डर कर देंगे हम। अरे, हम नहीं चिन्हेंगे कि देख नहीं। मर्डर केलासँ की हेतऽ? आँय? जे हेतै से ऐ, करिया। देख, बहुत काज एहन छै जूना चुनालाल, बहुत काज एहन छै आ कि मर्डर केलासँ नहि होइ छै। तऽ केना? ढाई आखर प्रेमके, अढ़ाई अक्षर प्रेम होइ छै ने? हँ हँ। आ ओहि प्रेममे अते ताकत होइ छै, अच्छा, आ कि जतऽ पर खून खुनाबाके बात होइ छै, कोर्ट कचहरीके, थाना पुलिसके, हँ, से मात्र प्रेमसँ यदि ओ काज कऽ लेबहक तऽ तोरा काज भऽ जेतौ। यानी कि तोहर कहैके तात्पर्य है कि प्रेम से हम ओकरा पेश अइए नहि? देख, हम एकटा उदाहरण दऽ रहल छियौ। शाहजहाँके नाम सुनने छहक? हँ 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 हँ, सुनने छी। तऽ शाहजहाँ एकटा औरतसँ प्रेम करै छलैया। अच्छा अच्छा। ओकर नाम छलै मुमताज। मुमताज। आ तते प्रेम करै छलै, तते प्रेम करै छलैया आ कि ओकरा यादमे ओ ताजमहल जे देख रहल छहक। ओ हो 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 हो, बुझि गेलियै, बुझि चाय गेलियै। बनि गेलै, चलथिन ने पंडित जी के। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। चाय हाँ, बना देलियै चाय। तऽ ओहि प्रेममे एते ताकत छै कि शाहजहाँ ओकरा यादमे ताजमहल बना देलकै। ताजमहल बना देलकै। तऽ तऽ हमरा यानी कि ओकरा यादमे ताजमहल बना देलकै, तऽ हमहूँ जे भाईजी के आ भाभी के प्रेम से पेश अइयै तऽ ओ वाह, वाह, हमरा वाह, जमीन दऽ देख देतै। देख, दऽ समझदार देतै, छै। दऽ देतै। एकदम देतै, देतै किया नहि? तऽ चला, चाय पीला, चाय पीला, चाय पीला। प्रेममे ओ ताकत होइ अच्छा छै। चाय पीला, चाय। अच्छा, रह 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 रह। बुझ। हँ। पी लेथिन ने पंडित जी चाय? हम तऽ जे देथिन। कहलियै हँ। हँ हँ। हँ, एकदम कऽ कऽ जे छै से तू देख, चलै छै। हे, हमरा कनि एकठाम आओर पूजा करबाके छै। अच्छा, चाहियो नहि पीलऽ, चाहियो नहि पीलऽ तू तऽ। आँय, बुझऽ। चलै छियै, बस वएह बुझै लए आयल छै। अच्छा अच्छा अच्छा, जे कहलक उएह बात। हम जे कहलियै से। हाँ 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 हाँ, एकदम एकदम एकदम। पंडित जी काका, अहाँ जाउ। हँ। जाउ। आब जाइ छियै, जाइ छियै। हो। आइयो। आँय? पंडित जी काका कथी कहै छलखिन हँ? कक्का जे जे बात कहलको, हँ, अगर वो बात करिए तऽ की ठीक रहतै? कक्का के कहनाम छै भाय भौजाई ना जाके प्रेम से बात विचार करह जमीन के बारे में ई घर जे छोड़ के गेल है अगर प्रेम से बात करबहक तऽ शायद तोरा दऽ देतौ तऽ एक बार किया ने देखल जाए बीना बजा रही है माँ शारदे कहाँ तू बीना बजा रही है माँ बीना बजा रही है माँ शारदे कहाँ तू बीना बजा रही है कहलू ने हमर भाई औते एलै ने नहि एलै, हाँ से सही बात अरे केना नहि एबै भाईजी अरे दुश्मनी अहाँ से यऽ हमरा हाँ कोनो भगवान से थोड़बे यऽ जे हम नहि एबै हाँ ताहि दुआरे एलहुँ हँ। चूड़ालाल तू आइ मन हमरा एकदम खुश कऽ देला आ हम जे कहलियौ हमरा वचन के तू मान रखला बड खुश छियौ कते नीक लगे ना दुनू भाई एक जगह है और दुनू दियादनी एक जगह आइए दीदी अहाँ हमरा कहलियै हम नहि अबै एहन कही हो अहाँ जेनाहिते कहलियै तेनाहिते। राम सबाजू सरस्वती मैया की ओ हंस वाली मैया अहाँ ज्ञान के रचैया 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 अब सागर में फसलिया सागर में फसलिया अहाँ पार करू नैया ओ हंस वाली मैया अहाँ ज्ञान के रचैया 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 हे हंस वाली मैया अहाँ ज्ञान के रचैया प्रेम से बाजू सरस्वती मैया की ज्ञान देने वाली माता की बिना पुस्तक धारनी मैया की जय हो जय हो जय हो कहलिए पंडित जी काका अहाँ सब तऽ आबे भजन गइयौ कनी हम दुनू भैयारी आबै छी आबै छी 2 मिनट में भैया अच्छा आबऽ दे आबऽ दे आबऽ दुनू भाई में आउ प्रेम ना। करते भऽ गेलै हाँ जइयौ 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 लाल पानी रखने छियै पीबै ना लाल पानी रखने छी हम भौजी के सामने में लाज लागैए ने ताहि दुआरे नहि कहलहुँ चलू ना साइड तब तब मजा आबि जेतै चल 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 आबै छी आबै छी होइए, देखियौ होइए। दियादनी हाँ ये दियादनी अहाँके घर वाला आबै ला चाहे नहीं छल लेकिन जब एलखिन तो सोचे दुनू भाई अकेले में बतियाओ कोई सुने नहीं तो हम दुनू दियादनी किया चुप रहबै पेटक जते बात है सबटा कऽ लेबै तू दुनू दियादनी हा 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 नहि कर बुझल ना कहलियै जे भजन उठाबऽ ने भजन उठाबऽ मैया सुनियौ हमर अरजिया एक बेर दर्शन दियौ ना। की भेलै भैयारी ए मगर दारू मगर बड़ी बढ़िया छौ केना ठीक एकदम टनाटन छौ मूड तुरंत बना देलकै रे बाप देखा हम जकरा भी पीबै छियै ने बढ़िआँ दारू पीबै छियै आओर ले नहीं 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 देखी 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 तू लेबे न करै छी सब चीज हमरे दऽ देबी पटियाला पैक सौ ए, नशा भैयारी, छै कि नहि छै कह देखियौ भैयारी बात एहन छै भैयारी एकदम न्याज एकदम बन गया कौन बोल सकता है हमरा को हैं? कोई नहीं देखो एक बात बताए बड़का क्या भैया बता रहे हो हैं? बस, तोरा दारू पियाबै के हमर एकेटा मकसद छी भैया कंट्रोल में है ना तोरा हम दारू सबसे एकदम ठीक है कोई हमको क्या तोरा दारू पियाबै के एकेगो हमर मकसद छै हाँ, क्या बात कहलियै देखा जे गिला शिकवा छलै ओहिके बिसरि जा जे झगड़ा लड़ाइ छलै सभटा खतम कऽ कऽ आ चाहै छी जे भैयारीके एक खूनके रिश्ता छै ओकरा बरकरार राखी। तऽ तू नहि करै छी गद्दारी के हम करै छी से कहतो हैं? सब चीजमे अराही छी तू करै छी कोनो चीजमे। देखियौ भैयारी, हैं? सिगरेट लाउ। हम कथी अराहिस करै छी? केना नहि करै छी? कते दिन पर तू हमरा टोकलही आ पार्टी करि रहल छी, करै छी नहि खुशी से हैं? अराही छी तू करै छी हम करै छी। ओ तऽ अहाँके बातके लायक के, अहाँके बहूके बातके लायक के हम देखियौ कनि गम खा लै छियै। कहलहुँ भैयारी, हाँ, अहाँ तऽ आब चलि गेलियै नवका घेरारी पर। हाँ, हम तऽ ई नवका भगवान भगवती केलक, अहाँके पाइ कौड़ी देलक, खरीद के अपन जमीन लेलहुँ, ओतऽ घर बनेलहुँ। आब जे ई छूटल बढ़ल अइ ओकरा क्लियर कऽ लेब से नहि हैत? आँय, ओ हमरा दऽ दिअ ने, कथी लए फँसेने छी अहाँ हमरा? तू बड बुझै छै, तोरा हम जमीन दऽ दियौ? एते हम एखन खोगल छी? आँय, दुनिया पड़ल चढ़तै मगर हम बेच नहि सकै छियै। आँय, दारू पियौ। दारू तऽ दारू पीबे करै छियै। देखियौ, अरे कहने छै घी कतऽ हरेलै तऽ दाइलेमे हरेलै। अरे हम तऽ पराया नहि छी अहाँके, अपन भाय छी। अरे देबो करबै तऽ केकरा देबै? छोट भायके देबै। नहीं नहीं, हमर सोच छै एके गो, जब तक जिंदा रहेंगे तब तक हम ककरो नहीं दे सकते हैं। ओहि लिए हम कहबै कि मर जाएंगे से भल सही, ओहि के लिए हमको डर नहीं हो रहा, मगर हम नहीं चाहते हैं ई सब देने के। ए सार भैया, ए तऽ मरै के लेल तैयार भऽ जो। कथी तैयार भऽ जो? की सार की अथी करबै? तोरा मारि देबौ तकर बाद ओ जमीन हासिल कऽ सकै छी। की अथी रे? रुक रुक साला, कटा भागल रे, रुक। बाप रे बाप, ई सार हमर भाय हमरा मारि दे। हे सरस्वती माता, हमरा जान बचा ले, नहीं तऽ हमरा मारि दे। हे सरस्वती माता, ये द्वार तो हमरा से मारि दे। कटा भागल सार, मारि देबौ। ए बाबा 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 मर सार, सार तू मरबी तब ये जमीन हासिल हेतै। मर मर सार। सास हो गया कौन करे बुझाइ मरि गेल, मरि गेलै साला, मर गेलै। मेरा बड़का भाई मरा, अब वो जमीन मेरा हो जाएगा। वो जो जमीन बचा है उसको मैं हासिल करूंगा, मैं हासिल करूंगा। अब रुकावट में है एगो मेरा भौजैया, ओकरो क्या करेंगे, वैसा ही मेल मिलाप करके उसको खाना में जहर दे के ओकरो मार देंगे, वंश से खत्म कर देंगे साला के, वंश से खत्म कर देंगे इसको। गदाय गदाय, खेत में साग सब्जी रोपले छी त दोसरे खातिर रोपले छी? आय से धोछबा धोछनिया सब सबटा आलू कर कर के ल जाय है, कभी उखाड़ उखाड़ के ल जाय है। आय जाय दिन जब पकड़बो ताहि दिन छोड़बै नहीं, हम छोड़बै नहीं। गदाय गदाय, ई के है कुट्टी में मुड़ी घुसियले है? आय जहाँ कोनो पबनी तिहार आबै है तेनाही मर्दावा सब पी खा लै है आ कतौ ओंघरा जाइ है, कतौ ओंघरा जाइ है। देखै छियै के है? आय बुझौ तऽ एते ने दारू पी लेले है कि बेमौत भेल है, बेमौत भेल है, एना में मरियो जेतै। मर गेदाय गेदाय, ई तऽ चौरा पट्टी वाली के घर वाला है। आ ई कुट्टी में किया मुड़ी घुसा के पड़ल छलैया? झुनालाल, या झुनालाल, गे भाई के माय, सास तास नहीं चले है। गे दे गे दे, अब हम की करू, की करू, हमरा किछ समझ नहीं आवे है। अगर हम अकेला जे एतऽ पर रहबै तऽ हमरे सब फंसा देत। जाइ छी सबटा बात चौरा पट्टी वाली के कहबै। या चौरा पट्टी वाली, कते देर भऽ गेलै हुनका सबके गेला और अखन तक नहि एलखिन। ये दीदी। हाँ। अहाँ छटपट छटपट किया करै छी? एते दिन के बाद दुनू भाई मिललै या, हमेशा तऽ झगड़ा झुगड़ी की रहै। भेल कनिया? हाँ, टेंशन देखियौ नहि। ने छथिन, कते देर भऽ गेल हुनका सबके गेला। अरे दुनू भाई में प्रेम तते भऽ गेलै ना, पर पता नहीं अंदर मन में बेचैनी सब भऽ रहल है के नहीं। कथी ला बेचैनी? अनेरो बेचैनी। आइए दीदी। आँय? अहाँ के अपना दिल पर भरोसा नहीं है। चौरा पट्टी वाली, ये चौरा पट्टी वाली, अरे हो गया, की हो गया? अरे की भेलै? अहाँ के घर वाला के देखलो भूसा तर में मुड़ी चलत है। भूसा तर में? कतऽ? हमरा घरारी में, पुरना घरारी। छलै संगे। पता नहीं की भेलै नहीं भेलै। चल, चल चल। ना पहिले, चलो चल चल चलो जल्दी। चलो पट्टी वाली, जल्दी आओ। देखियो अपना घर वाला के। हे भगवान, देखियो भैया, भैया उठो ना। देख कनिया कनिया। काका देखो ना कनी, देखो ना कनी, कतो से पहले के जाने ये चलो पट्टी वाली। जिंदे छै, जिंदे छै। पानि लऽ कऽ, पानि लऽ कऽ, पानि लऽ कऽ। जिंदे छै ना? हँ, जिंदे छै। बेहोश भेल छै बुझा। झुनालाल रे, झुनालाल। उठो ना। पानि लाबऽ। भैया मना करैत रहै छी नहि कतौ जाउ ना से। चलो पट्टी वाली। रुक जा, रुक जा। भैया। कतऽ हम आबि ठीक गेलियै? छियै? अरे हम छी। झुनालाल। हम झुनालाल। ठीक छी। अहाँ तऽ बेहोश किया पड़ल छी? की भेल अहाँके? की अरे भेल? की भेल? कतऽ हम आबि गेलियै? दोसर जगह बुझा रहल छी। पुरना घरारी पर छी अहाँ, तऽ बेहोश पड़ल छलै किया? कथी भेल अहाँके? हाँ भाईजी, कथी भेलै हिनका? आँय, कथी घर वाला? दारू पिया देलखिन चुनाला। अच्छा। देने छलै? हँ। और फिर? तकर बाद ई जमीन सब बारे में कहै छलै हमरा लिख अथी कर। से हम नहि केलियै, ताहि लए हमरा बहुते खियार खियार के मारै छलै। हे भगवान, अरे कि यहाँ के मारे छाल, अहाँ के जान लेके पीछे पड़ल छाल। तब तो हम कहिए के ते प्रेम से ही हमरा पास कैला आयल हत, कैला आयल हत। यह गुरमीत जी का आयल छल ये कि ओकर घर वाला के मार दिए तब सारा जमीन जथा अपन भर देता। से का कहिए केहन भ गेलिए? कनको शरम नहीं आयल? नहीं यहाँ के, नहीं यहाँ के से के आई किनको शरम नहीं आयल? अरे डाइनो जे बाहर करे है ना तो अपन घर छोड़ के, लेकिन अहाँ तो डाइनो से बढ़ के छी, बड़का चंडाल ए छी दुनू कन्या। प्राणी। दुनू टा के हम समझा के आयल छलियै हँ, प्रेम के परिभाषा देने छलियै हँ, आ तखन कहलकै आ कि नहि, हँ अहाँ ठीके कहै छियै, हम दुनू आदमी प्रेम से रहब। आब नहीं छोड़बै। आब आब छोड़ऽ बला। हम जान हे, ना लेबै, चल जान ना लेबै हमर घर वाला के पीछे। हे, टेंशन नहीं हे, करू, हे, अहाँ कानू नहीं, उ गलती करके तोरा सजा मिलतै। हे, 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 बाँस, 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 बाँस घीच। अखन तऽ मारि देबै हम। चलू सब मारि देबै, चल चल। अरे रुक जा जा, अरे रुको। हे, हे, दोगला के चल, अरे रुको ना। निकाल बाहर, हम कहै छियै, निकाल बाहर, निकाल दे। निकाल, चल। घर में देखो, घर में देखो, बुझा सब लग गर्मायल है एकदम, मारि देत हमरा तो। जिंदा नहीं छोड़बै, जिंदा हमर घर लके जान के निकलब पीछे जखन पड़ल छै ने। हे, घर में नहीं छै। घर में नहीं। घर से निकल गया डर से कि ओकरा समाज मार नहीं दे। आइ छोड़बै नहि सरबा। घर में तऽ गेलै तऽ गेलै, कतऽ हराय, कतऽ गेली? नहीं छै घर में। हे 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 हे। घर में नहि छै। हे कन्या। छै, हटो अहाँ। कन्या, ए चल बे, चल बे। हैया हैया। बाहर निकल तू। देखियो देखियो, चौकी में घुसल छै। सरवा इएह सब होइ छै रे। हमर से क्या मार कर आ गुस्सा के सोचली घुसिया देबै, गुस्सा तो नहीं घुसिया देबै। अरे जान ले लेबै तोहर, हम जान ले लेबै तोहर से जमीन के कारण, तनिक से जमीन के कारण हमर गला के जान ले पर तुलल चले। तू जान ले पा, हम कहियो तो अपन हक हिस्सा के जमीन नहीं देबै चला मार देते हमर घर वाला के। अरे नहीं, एकरा सब विश्वास नहीं कर सकै छी। अब यह कथन फाड़ि देबौ तोरा। के सही छै, के गलत छै, कथन कने। ए ए, अते तोरा हम समझेने छलियो आँय, तऽ तू की कहने छलियै आँय? कि ठीक छै, आब हम सब प्रेमसँ रहब। तोरा सारा चीज बतेने छलियो ना आँय? ए मारलासँ तोरा जमीन भऽ जेतौ? मारलासँ पूरा जमीन भऽ जेतौ साला, जमीन भऽ जेतौ ना? छोड़ देथिन। रुकू ना, एकरा खुला आजाद न छोड़बै। ई कटा कुत्ता भऽ गेलै, कखनो काटि सके, कखनो मारि सके हमरा घर वाला के। ताहि दुआरे एकरा जी के हैवान तऽ हमसब नहि छी, लेकिन पुलिस के फोन कऽ कऽ एकरा हम थाना जेल करवा दै छी। पुलिस के फोन करू, फोन करू एकरा पुलिस के। तो बकरा तू लगा। कन्या, कन्या, सब सब पुलिस के फोन कऽ कऽ बजबै छी। कन्या। दीदी। देखू भौजी, जे गलती केलहुँ हन ओहिके लेल हम क्षमा मांगै छी। गलती? हमरा से बहुत बड़का गलती भऽ अरे अहाँ ओकरा गलती कहै गलती भऽ छियै? वही गलती के कारण अगर हमर घर वाला के जान चल जीते त की अहाँ जिंदा वापस ला के जीतिए हमरा? देखू। जीतिए वापस, कहू ना। ए की चुनाला, सोचलियै? घर ए वाला के मार देबै आ मौगी में समाज में तऽ सब जमीन अरे, हड़प लेब। एकटा चीज तू हमरा बता। हाँ ठीक छै, तोरा हम पुलिस के हवाले कऽ देबो, तू जेल चलि जेबे, तोरा सजा भऽ जेतौ 10 साल 20 साल भऽ सकै छै, फाँसीके सजा सेहो भऽ जाउ। हाँ, ई तऽ कोर्टके मामला छै। जमीन जायदाद कोइ मरै छै तऽ ऊपर लऽ कऽ जाइ छै रे? रुपैआ पैसा कतबो अरैज ले, कोठा सोफा बंगला बना ले, लेकिन मरलाके बाद सब एहि धरतीये पर रहै छै। लेकिन भाय भाय होइ छै। आँय, आ तू जमीन जायदादके लेल तू भाईके मर्डर करै छलियै ताकि मरलाके बाद ओकर सारा सम्पत्ति हमर भऽ देखब जाय। बहुत बड़का पाप करै आँय? छलियै पंडीजी काका, बहुत बड़का पाप करै छलियै हम। भौजी भैया, अहाँके चरण हट के हमरा लग से, एक में तोरा से अथी नहीं। अगर हमरा अहाँ करत, जेल कथी भेज देबै हटि करत, भौजी दीदी, तऽ हमर घर परिवार सबटा उजड़ि जेत, उजड़ि जेत, कहू के नहि रहब हम। छोरा पट्टी वाली, एकरा दुनू के आंसू में नहीं आओ, ई फिर दोबारा कोनो खेल खेल सकै हो। नहि। सही बात, केना के विश्वास करू अहाँ पर? ए, जे शपथ केना खिया के ए, एक विश्वास मिनट, करू? एक मिनट। जे शपथ खिया लिअ। आइ देखियौ बसंत पंचमी छै, सरस्वती पूजा छै, चलू हम सरस्वती माँ के हम शपथ खायब, एहिके बाद एहन गलती नहि करब, हम नहि करब। हाँ दीदी, नहि आब करब। हम सब कोनो गलती नहीं करबे। बहुत बड़का पाप करै छलहुँ हम, बहुत बड़का पाप। अब की करिए कनिया? वो अपने, वो अपने, सब अपने अपने में अपन के जान नहीं पता चलल छै। हमरा समझ में नहीं आवे कि तू की समझा करू। दाक न कनी, तू समझा दाक न। से हमर समझ में जिंदगी नहीं आवे। रे, हम तऽ समझाइए देबै। तोरो समझेलियौ, ओहू दिन समझेलियौ, आइयो समझेलियौ, बुझली ना? लेकिन तू दिलसँ कोनो बातके मानबही तखन ने। अब हम दिल से मान नहीं, के छौ ई? भाई हमर छौ बड़का ना? भाई छै। आँय? भाई छौ एकरा ना? बहिन जी का पूछे छियै, अपन छोट बहिन पूछे छियै, से जाकर दुनू पुरानी मिल के हमर घर उजारे पर लागल है। ओहिठाम जे तोरा दुनूके प्रेम देखलियौ तऽ हमरो भेल कि नहि, हमर कमसँ कम तू लाज रख ले। आँय? चलो, सरस्वती माता के सामने कसम खा, तब चल। जाके विश्वास करो। हे सरस्वती मैया, आइ बहुत बड़का गलती हम करऽ जा रहल छलहुँ, ओहिके लेल क्षमा मांगै छी। आइ अहाँके चरणमे छी, हमरा माफ कऽ दे। आइ तारीख के बाद एहन गलती नहि करब हम, एहन गलती नहि करब। जय हो सरस्वती मैया, माफ करब अहाँ। दीदी, आब तो माफ कर देती। हम तो माफी माफ केने छी। देख चुनालाल। हाँ बौआ, गला मिल लिया, एक बेर गला मिल लिया। जे जे जाओ, दुनू दियादनी गला मिल लिया, जाओ। जाइयो। अब नहीं कहने। देखू, अब जे भेले से भेले, अब हंसी खुशी से धूमधाम से सब सब गोटा मिल के सरस्वती माई के जयकारा लगाओ। प्रेम से बाजू, सरस्वती मैया की जय! प्रेम से बाजू, सरस्वती मैया की जय! देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, आइ जे गलती हम करऽ जा रहल छलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो दोहरायब नहि, कखनो दोहरायब नहि। अरे भाई भैयारी के प्रेम तऽ बचपन से लऽ के मृत्यु दम तक रहै छै, आ ओहि प्रेमके अहाँ बीचेमे ओ जमीनके कारण तोड़ि लेब, बहुत बड़का गलती होइ छै। अरे जमीन तक अतेक अते रहि जायत, लेकिन इंसान चलि जाइ छै। ताहि दुआरे जेहन गलती हम करै छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। भाय भैयारीमे आपसमे कखनो लड़ाइ झगड़ा नहि करब। अरे कोनो बात रहत आपसमे सुलभ कऽ लेब, लेकिन एहन गलती नहि करै लए जायब जेहन गलती हम करै छलहुँ।